11 आदमीके फँसा कऽ रखने छथिन, जेकि सब निर्दोष छनि। अगर दोषी छथिन तऽ हमर ई माँग अइ कि सबके फाँसीपर लटका दियौ। अगर निर्दोष छथि तऽ छोड़ू। हमरा घरमे घटना भेल, एहन घटना दोसरके घरमे नहि होइ, जेहन घटना हमरा घरमे एखन भेल। जे बेटाके लेल 2 महीनासँ तरसै छलथि, आइ ओ बेटा हुनका लए आयल छनि, लेकिन जेकरा लए हमर बेटा आयल छै से बाप देख नहि सकै छै कि हमर बेटा आइ आयल हँ। राघोपुर बलाटमे छी आओर केशव झाके बहिन हमरा सङ्गे छथि। हिनकासँ जानब जे ओहि दिन भेलै की आओर एखन अहाँके पिताके मृत्यु भऽ गेलनि हेँ आओर केशवके 2 दिनका पेरोलपर सेहो छोड़ल गेलनि हेँ, तऽ केना भेलै ई घटना? सबसँ पहिले एहि छोड़लके हम कोनो मान्यता नहि दै छी। जे हमर बाप आइ दुनिआँमे नहि अछि, बेटाके शोकसँ हमर बाप खतम भऽ गेलै। 2 महीनासँ बेटा बेटा कऽ कऽ आइ हमर बेटा आइ आइ हमर बेटा आयत। निर्दोषके 2 महीना तक हुनका साबित करैमे लगै छनि, घटनापर घटना भऽ जायत तखन साबित करतै। आ एतऽ एकके नहि, 11 आदमीके फँसा कऽ रखने छथिन, जेकि सब निर्दोष छनि। अगर दोषी छथिन तऽ हमर ई माँग अइ कि सबके फाँसीपर लटका दियौ। अगर निर्दोष छथि तऽ छोड़ू। हमरा घरमे घटना भेल, एहन घटना दोसरके घरमे नहि होइ, जेहन घटना हमरा घरमे एखन भेल। जे बेटाके लेल 2 महीनासँ तरसै छलथि, आइ ओ बेटा हुनका लए आयल छनि, लेकिन जेकरा लए हमर बेटा आयल छै से बाप देख नहि सकै छै कि हमर बेटा आइ आयल हँ। हमर इएह अइ कथन कि जेना हमरा एक हाथसँ हमर आगि पड़ल हँ हमरा बापके। हमर बाप विकलांग नहि पैदा केने छलै। अरेस्ट भेल अइ हमर बाप, सब फौजीके साथ आयल छथि, ओसब अपन अथी निभा रहल छथि, हम जे ड्यूटीपर आयल छथि से। लेकिन एहन क्रियाक्रम एक हाथसँ नहि हुए, हमरा एकर न्याय चाही। समाजसँ या जतऽ प्रशासनसँ, जतऽसँ हुए, हमरा एकर न्याय चाही आ जल्दीसँ जल्दी 11 जे निर्दोष छथि तऽ हुनका रखियौन। ई नहि कहै छियनि कि छोड़ि दियौन, लेकिन जे अगर अथी छथि तऽ हुनका सबके जमानत दियौ, सबके फँसा कऽ नहि रखियौ। आ ई दोसर केओ नहि छथि, हमर ग्रामीण छथि, हुनकोसँ हम अथी छियनि कि बहुत हम दुखी छियनि कि एहन काज किया हमरासँ केलथि हँ। भायसँ बहुत अपराधी छलियनि, आबिकऽ हमरासँ अथी करितथि, हम सजा दैतियनि, दिलबबितियनि हुनकासँ, दियौ हमरा भायके सजा। लेकिन एहन सजा हमरा घरमे 2 2 टा हादसा एक लेखे अछि। एगो 2 महीनासँ जेलमे अइ, 2 सालके बच्चाके छोड़िकऽ, आ बाप ओकर दुनिआँ छोड़ि देलकै बेटाके शोकमे। एहिसँ बड़ा की हादसा हैत? लेकिन हमरा एखन चाही कि हमरा ओहिसँ तऽ पूरा कानूनके साथ छोड़बाके चाही, लेकिन एखन हमरा 13 दिनके लेल भाय हमरा पूरा ओकरा हाथसँ हुनका क्रियाक्रम हेबाक चाही, से हमरा से माँग अछि अहाँ सबसँ, ई हमरा न्याय दिअ। अच्छा, ई भेल क्या रहै? ई भेल रहै 5 साल पहिले, किछु थोड़ा बहुत घटना भेल रहै, पर पंचायत भेल रहै, ई बात सॉल्व भऽ गेल रहै। आ पता नहि की दुश्मनी छनि, तऽ दुनू आदमी फेस हेथिन तखने ई बात रियल एक दूसराके बता सकै छथिन। हम बहिन छियनि तऽ अपने भायके पक्ष लेबनि, हुनकर पक्षके हेतनि तऽ उएह बजथिन, लेकिन दुनू आदमी अपने हेथिन तऽ अपन फैक्स जाहिर करथिन कि ककरा पासमे की आक्रोश छलनि, हमर भायसँ की गलती छलनि जे एतेक बड़ा हमरा सजना साजा पड़ल हँ हमरा घरपर, जे सब आक्रोशमे अछि ओकर टेंशनमे। अगर हमर भायके किछु होइए तऽ हम पूरा आदमी हम फाँसी लगाकऽ हम मरि जायब, नहि तऽ हमरा भायके न्याय दिलाइ जाउ अहाँसँ। हमर इएह अछि जाहिर अहाँ सबसँ।